नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने, हम छी राशि। बेर भऽ गेल अछि दिन भरिक छोट पैघ खबर पर नजरि देबाक, तऽ आउ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबर 25। सरकार नहि देलक अछि कोनो शिक्षक संघ के मान्यता। शिक्षा विभाग द्वारा जारी कयल गेल नव निर्देशक पत्र। प्राथमिक शिक्षक संघ कहलनि अछि मौलिक अधिकारक हनन। नीतीश कुमारक तबीयत भेल खराब, नहि केलनि राजगीर महोत्सवक उद्घाटन। तेजस्वीक पटना आवास पर भेल आरजेडीक बैसार। बिहार में है शराबबंदीक सर्वेक्षण, नीतीश कुमार केने छलाह 26 नवंबर का घोषणा। परिवारक आय, सामाजिक आर्थिक स्थिति सन प्रश्न हैत शामिल। वीडी शर्माक पूर्ण विपक्ष पर तुष्टिकरणक राजनीतिक आरोप। बिहार में छुट्टी के लऽ कऽ उठल विवाद पर साधलनि निशाना। कहलनि पीएम मोदीक नेतृत्व में छल अल्पसंख्यक लेल सकारात्मक बदलाव। लोकसभा चुनाव से पहले वीआईपी पार्टी एक चुनावी पहल। वीआईपी प्रमुख मुकेश सहनी केलनि हेलीकॉप्टर से दौरा प्रारंभ। शिवहर मोतिहारी में विशाल जनसभा के केलनि संबोधित। मुजफ्फरपुरक चांदनी चौक में कालाबाजारी, गोदाम में 1200 बोरी चना दाल जब्त। पुलिस केलक 6टा गोटे गिरफ्तार। युवकक हत्याक बाद रेलवे पुल पर चढ़ल हत्यारा, हाई वोल्टेज ड्रामाक कारण परिचालन भेल बाधित। दरभंगाक समस्तीपुर रेल खंडक पुल संख्या 17 अछि मामला। वैशाली में फायरिंग से हड़कंप, बिहारक कानून व्यवस्था पर उठल सवाल। मैरिज हॉलक संचालक छल निशाना। समस्तीपुर दरभंगाक मुख्य पथ पर दुमदुमा पुल पर भेल हादसा। बारातक बैंड पार्टी पलटल पिकअप, एक कलाकारक मृत्यु, मारिते लोग घायल। बुढ़वल स्टेशन पर 3.5 घंटा ठाढ़ रहल सहरसा दिल्ली स्पेशल ट्रेन, ड्यूटी समाप्त भेलाक कारण गेल ड्राइवर आ गार्ड। आक्रोशित 2500 यात्री केलनि प्रदर्शन। मुंगेर में 75 कारतूसक संगे तस्कर गिरफ्तार। खगड़िया से कारतूस ल कऽ मुंगेर में कर रहल छला डिलीवरी। आरोपित बेगूसरायक साहेबपुर कमाल थाना क्षेत्रक अछि रहनिहार। बांका में ग्रामीणक जिला मुख्यालय जनाई हैत आसान। मुख्यमंत्री प्रखंड परिवहन योजनाक तहत चलत 7-7टा नव बस, ब्लॉक आ पंचायतक बीच रहत सेवा। जमुई ने हाजीपुर से चुनाव लड़ता चिराग पासवान। सांसद सब छोड़लनि पशुपति पारसक साथ। एलजेपी अध्यक्ष सुलास पांडे पैघ दावा। भागलपुर पहुंचला अपर मुख्य सचिव के पाठक, केलनि अध्यापक शिक्षा महाविद्यालयक निरीक्षण। काल्हि करता विभिन्न स्कूलक निरीक्षण। प्रदेशक न्यूनतम तापमान में भारी गिरावट। पूर्वा बसातक प्रवाह से भेल नमी में वृद्धि। मुजफ्फरपुर, सुपौल, भागलपुर, बांका आ पूर्णिया में खसल पारा। उत्तराखंड में महिला होमगार्डक लेल नीक खबर। मातृत्व अवकाशक लेल सिफारिश के हरियर झंडी। 3000 से बेसी होमगार्ड के हैत फायदा। डेंगू, चिकनगुनिया, मलेरिया से हैत बचाव। सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया द्वारा आगामी वर्ष में हैत वैक्सीनक उपलब्ध। 28 अन्य प्रकारक वैक्सीन पर चलि रहल अछि काज। अदानी इंटरप्राइजेस लिमिटेड के भेटल पुरस्कार। ग्रीनक सीएसआर इंडिया अवार्ड से कयल गेल सम्मानित। शिक्षा क्षेत्र में बेहतर कार्यक लेल अछि पुरस्कार। लंबा समय से चलि रहल पुष्कर मेड़ताक रेल लाइन स्वीकृत। रेल मंत्रालय देलनि स्वीकृति। केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव देलनि बयान। महाराष्ट्र दिस से 24 वर्षक आदिवासी छात्राक लेल छात्रवृत्ति। प्रिया यशवंत ताड़म के भेटल 37.61 लाख टका। लंदन में करती एलएलएम पढ़ाई। महागठबंधन इंडिया के नेतृत्व लेल खड़गे सबसे उपयुक्त। कांग्रेस संसदीय दलक अध्यक्ष सोनिया गांधी देलनि बयान। खड़गे केलनि 50 वर्ष पूर्ण भेला पर पुस्तकक विमोचन। तेलंगाना में भेल विधानसभा के 119 सीटक लेल मतदान। कांग्रेस और बीजेपी पर जमि कऽ बरसलनि अवैसी। अपन जीतक लेल एआईएमआईएम चीफ केलनि पैघ दावा। भ्रष्टाचारक मामला में नवाज शरीफ बरी। पूर्व पाकिस्तानी पीएम लड़ता आगामी चुनाव। इमरान खान के एखनो नहि भेटल जेल से राहत। अमेरिकाक ऑपरेशन विमानक लेल सर्च अभियान जारी। जापानक तट पर भेल छल क्रैश। बीतल दिन भेल हादसाक बाद 8टा क्रू सदस्य लापता। हेनरी किसिंगरक 100 वर्षक उम्र में निधन। अमेरिकाक पूर्व विदेश मंत्री आ डिप्लोमेट छलाह हेनरी। 1973 विवादास्पद नोबेल पुरस्कारक छलाह विजेता। तऽ ई छला खबर 25। अपने लोकनि सेहो अपन लग पास के खबर हमरा सबके पठा सकै छी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।